नमस्कार। आइ बहुत बहुत हार्दिक स्वागत कर चाहब। अपने सब देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। आइ महाशिवरात्रि के दिन हम सब उपस्थित छी जे कहीं एकटा ऐतिहासिक भोला बाबा के मंदिर महानगर पालिका वार्ड नंबर 7 के जकरा लबकी पोखरि कहै छियै, ओहि पोखरि पर ऐतिहासिक बहुत पुरान मंदिर छै। खास कऽ कऽ अपने सबके ध्यान आकर्षण कराबऽ चाहब दर्शक दिन जे लाइन देखियौ, भोरे 5 बजे भोरसँ जे छै एहिठाम महिला सबके भीड़ लागल छै महा शिवरात्रि के अवसर पर। और खास कऽ कऽ हम एकटा चीज देखऽ चाहब जे ई एकटा श्री शिव विवाह कमिटी जनकपुर धाम एकटा काज केलक अछि। हम खास कऽ कऽ आदरणीय दर्शक दिन हम कनि आगाँ बढ़ऽ चाहब, देखऽ चाहब, देखाबऽ चाहब अपने सबके जे महिला सब बहुते गोटा आइ जे छै पाबनि केने छथिन, बहुते गोटा सहल छथिन। आ खास कऽ कऽ हमसब आदरणीय जानकारी कराबऽ चाहब जे ई एकटा स्थानीय मन्दिर छै, स्थानीय मन्दिर छै। एहिमे महिला सबके भीड़ एतेक देखल जा रहल है खास कऽ कऽ जे सबगोटा अपन अपन काज राजमे व्यस्त छथिन। और खास कऽ कऽ एक बेर कहऽ चाहब हर हर महादेव। आदरणीय दर्शक दिन हम सब आइ महाशिवरात्रि के अवसर पर मिथिला जाग एकटा प्रयास करैत रहैया जे स्थानीय जे मंदिर सब छै, स्थानीय जे खास कर के मंदिर छै, एगोटा छथि हमरा बीच में। राम बरन साहब। नमस्कार। नमस्कार, राम बरन साहब। खास कर के हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर। शुभ नाम की भेलै अपने? राम बरन साह, वार्ड नंबर 7। राम बरन जी, खास कर के ई मंदिर बहुत पुरान छै, ई मंदिर बहुत ऐतिहासिक मंदिर छै। एहि मंदिर के विषय में अपने के किछु जानकारी है तऽ कहि सकै छी, अथवा ई महाशिवरात्रि किया मनायल जाइ छै तहु विषय में अपने के जानकारी है? उद्घोषक जी जे हमरा दू शब्द बोले के लागी जे देलखिन हँ, ओकरा लागी हम सदा के लागी आभारी छी। जी। हमर नाम रामवरण साह भेल, वार्ड नंबर 7 है जानकी नगर में परिक्रमा चौक लग घर भेल। जी। और हम एगो जागीरी से रिटायर छी। जी। ई पूर्व मंदिर जे है से बहुत पहले से शिव युवा कमेटी बस कहे के हमर द्वारा संचालित बस भेल छै और स्थानीयवासी सबके द्वारा। जी। और बहुत पवित्र मंदिर छै जी। और एहिमे श्रद्धालु सब बहुत श्रद्धा से कहे मतलब प्रेम पूर्वक जी। जल और बिलपत्र और मनोकामना पूरा बस हुनका होइ छै, ताहिके माने अपेक्षा माने जे मनोकामना छै जी। हुनका अवश्य पूरा होइ छै। जे सब कहै छै विश्वास के ऊपर छै, जी। तऽ विश्वास जिनका जे है जी। शिवजी के ऊपर, तऽ शिवजी अवश्य एक न एक दिन पूरा करै छै। जहाँ तक हमरा जानकारी है बुझली जे कि बहुत कटिबद्ध छै और लाइन लगा करके लेडीज के और जेंट्स के एते सुलभ से व्यवस्था कहने छै जी। जे कि आबे वाला कनिको दिक्कत न है। जी। 2 से 5 मिनट के भीतर में दर्शन जल चढ़ा के चलि जाइ छै। एहिके लागी सदा माने कहे के लागी आभारी छी। दू शब्द में बोले में कोई प्रकार के अगर त्रुटि भेल नहीं, होय नहीं, कोनो बात तऽ बस अब माफ करल जाय। नहीं, आदरणीय दर्शक जी बहुत रास बात रखलखिन। तहिना एहिठाम के एगो स्वयं सेवक मित्र छथि, हम उनको से बातचीत करऽ चाहब। स्वागत है अपने के मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। खास कऽ कऽ, शुभ नाम की भेल? हमर अनिल साह भेल। अनिल जी, अहाँ सब एहि मंदिर के व्यवस्थापन करै छियै, भोरे से देखै छियै, काल्हे से अपने सब लागल छियै, की सब व्यवस्थापन करऽ में, कते समस्या भेला अथवा व्यवस्थापन अपने सब कोन रूप से कऽ रहल छी? हमरा सबके हरेक साल एते करही पड़ी है, भगवान के सेवा में हमसब जुड़ल छी, हमसब लागल छी, ओहि संस्था से लागल छी हमसब। ओहिके लागी हमरा सबके जनते से लऽ के भी सहयोग हमसब कलेक्शन कऽ के कलेक्शन कऽ कऽ अपने कऽ के करै छी। करै छी। अनिल जी बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन हम माली लए जा चाहब जे फूल बेचै छथिन, खास कऽ कऽ उनको लए जा चाहब। एकटा महिला सबके देख रहल छी, हम आग्रह करऽ चाहब जे महिला सब आइ निराहार, कते गोटा निराहारो बैसै छथिन। हम कैमरामैनके आग्रह करऽ चाहब जे मन्दिरमे से निकलि रहल छै ओकर दृश्य कनि देखाल रह अपने। आदरणीय दर्शक दिन अपने सब देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी और ऑनलाइन टीवी के माध्यम से हम सब अपने सबक आ मिथिला जागरण ऑनलाइन टीवी एकटा अथक प्रयास मंदिर अहूसँ पुरान छै तऽ समाज मिलके चलबै छलै युवा ठामके युवा समाजके इच्छा भेलै कि हमसभ एहि मन्दिरमे खूब नीकसँ पूजा करी व्यवस्थापन कऽ कऽ बहुत नीक व्यवस्थासँ तऽ युवा समाज सब जागृत भेलै जे युवा पीढ़ी सब जागृत भेलाके कारणसँ तहियासँ युवाके हाथमे चलि गेलै श्री शिव युवा कमिटीके हाथ निर्माण भेलै भऽ गेल भव्य अभिषेकके कार्यक्रम जी जे महादेव बाबाके जे मेन पूजा जे भऽ गेल से भव्य अभिषेक हमर सबके शाममे 7 बजेसँ है। ओहिके बाद भऽ गेल अहाँके अखने से शुरू होबऽ जा रहल है एगो, अखन 1 बजे से टाइम है, अखने से शुरू होबऽ जा रहल है जे अहाँके रामधुन शुरू होबऽ जा रहल है। बाबा के नचारी होते स्पेशली रूप से, जे 5 गो स्पेशली रूप से महात्मा छथिन, टोटल शुद्ध रूपेण से महात्मा छथिन, तऽ महात्मा के तरफ से महात्मा द्वारा मंत्र वाचन, रामधुन, शिव जी के नचारी एहिठाम ओहि तरीका से हमसब पूजा कर रहल छी। कोई एहिमे सांस्कृतिक प्रोग्राम के नाम पर लड़की सबके नचैली ई कैली ई सब एहन प्रकार के कोनो प्रकार के गतिविधि हमसब नहीं कर रहल छी। मतलब पूरे धार्मिक हिसाब से, पूरा धार्मिक पूरे, हिसाब से। धर्म ग्रंथ में जे बात उल्लेख छै आ ओहि उल्लेख के हिसाब से अपने कर रहल छी। जी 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 जी। आ खर्चा एहिमे कते लागि जाइत होतै लगभग? खर्चा एकदम शॉर्टकट में करै छी तऽ समथिंग 1 लाख रुपया जेतै। लेकिन अपने सब जुटा लै छियै खर्चा। एहिठाम एमरी बेर तऽ चंदो संकलन नहि केलियै। एहिठाम के समाज खुदसँ आबि कऽ कोई 500, कोई 200, कोई 1000 रुपया भऽ रहल। किनको घरमे नहि गेलियै चंदा संकलन करऽ, अपने से आबि कऽ देलखिन, अपने से आबि कऽ देलखिन। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, हमसब एहने विषय बुझऽके प्रयास करैत रहै छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। आ अजुका अंकमे जे रामधुन होतै ओकर ढोल सोल सब राखल छै, ओकरो फोटो आबक चाही हमरा कैमरामे। आ सबसँ पहिने मिथिला जागरण ऑनलाइन टीवी एकटा अथक प्रयास करैत रहैए जे अपना सबके बीचमे लाबऽके, आ से एकटा हमरा सबके अथक प्रयास रहैए। आइ महाशिवरात्रि के दिन बहुत बहुत शुभकामना दे जे बाबा के ई पूजा होइ छै महाशिवरात्रि, आ एहि पर अपने सब एकदम ध्यान लगा कऽ पूजा करी, मन के कामना पूरा करी। एक बेर हर हर महादेव हमहूँ कहैत आजुका अंकसँ विदा चाहब। हर हर महादेव, हर हर महादेव। नमस्कार।